सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज 12वें दिन की दूसरी कथा गोसावनी की कथा सुनते हैं मैथिली में। मध्यस्थ नामक एकटा राजा रहथि। हुनका 101 गोटा बेटी छलनि। पैघ बेटीक नाम गोसावनी रहनि। ओ सुन्दरी आ सुलक्षणी रहथि। जखन ओ विवाह करबाक योग्य भेलथिन तऽ राजा विचारलनि जे एहन वर भेटैत जे ओहो 101 भाय रहैत तऽ सब बहिनिक विवाह एके ठाम भऽ जायत। तेहने वर ताकल जाय लागल। संयोगसँ नाहर राजाक बेटा बैरसी भेलथिन। ओहो 101 भाय छलाह। हुनकासँ छोट भाय चनाइ रहथिन। कथा बैरसीक 101 भायक विवाह गोसाउनिक 101 बहिनिसँ भेलनि। बैरसीक विवाहक कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बीछि खाय लागल। सबके आश्चर्य भेलक। एहि समय साँप कतयसँ आयल? पाछाँ सब बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादेवक बेटी लीली छथि। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थ के ई बात बुझि जे बैरसीक पहिलहि से विवाह कयले छथन लीली से बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लीली के गुह डाबर में फेकबाय देलनि। गोसाउनि कोनो तरहे बैरसी के नेहोरा मिनती कय अनलनि। ओ सौतनीक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भऽ गेलखिन। किन्तु राजा मध्यस्थ बैरसी के श्राप देलनि जे यदि ओ डेग पीछू पानक बिड़िया खाइत रहता आ कोश पीछू कोनो तिरियासँ गप करैत रहता तऽ जीता नहि, मरि जेता। जखन गोसाउनिक मुँह बज्जी होय लागलनि तखन लीली बैरसीक लग आबि कऽ बैसि गेलीह। ओ गोसाउनिके बैरसीसँ गप नहि करय देथिन, अपनहिए गप करय लगथि। एक दिन बीतल, गोसाउनिके एकर बड़ तामस भेलनि। पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसीसँ गप करय लगली। ओ भरि घर बालु ओछा देने छलै जे बालु पर ओतय लीली नहि आबि सकैत छथि। किन्तु लीली बालु पर कंगना सब राखि ओहि घरमे पैसि गेली। हुनका देखि गोसाउनि के फेरो गुस्सा आ गेल। ओ फेरो लीली के दुत्कारलखिन। कारी गे कचनारी, कारी भाग पसारी, कर्म दोष की मटेतो, जानी किए कियो नहीं पैतो। द्विरागमन भेला पर गोसाउनि सासुर अयलखिन। एतहु स्वामी लीली के बड़ मानैत रहथिन, किन्तु गोसाउनिक सासु सोहागिन रहथि। स्वामीक सोहागिनी न रहला से गोसाउनि के बड़ दुख होनि। ओ सासु के उलहन देथिन। आउ आगे सुनै छी चनाइ आ बैरसी के कथा। गोसाउनिक दाम्पत्य जीवन नीक नहि छल। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेंट नहि करथिन। एकर दुख गोसाउनि के सहल नहि जाइत अछि। एहि कारणे हुनका धिया-पुता नहि रहत। ओ चिन्तापुर रहथि। ओ अपन दुखनामा अपन देओर चनाइ से कहलखिन। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइ से गोसाउनि के भेंट नहि होय देत। ते हेतु कोनो उपाय कयल जाय। ई सोचि ओ भाय बैरसी से कहलखिन कि हमेशा घरमे बैसल रहै छी, बाहरो घूमय के आवश्यकता छै। कतहु घूमय चलू। बैरसी कहलखिन हम कतहु कोना जायब? अहाँके तऽ बुझले अछि जे हमरा सासुर ससुरके श्राप अछि। तऽ हम केना जायब? चुनाइ उत्तर देलनि एकर चिन्ता अहाँ न करू। हम एकर व्यवस्था कऽ लेब। अपने विदा तऽ होउ। बैरसी कहलखिन चलू, किन्तु एहन नहि होय जे अपटी खेतमे प्राण चल जाय। चनाइ कहलखिन अपन सभटा भार हमरा पर छोड़ि दिअ। हम अपनेके कोनो प्रकारक कष्ट नहि होय देब। चनाइ यात्राके तैयारीमे लागि गेलखिन। ओ 5-5 कोश पर खेमा बसाओल जतय रातिके विश्राम कयल जा सकय। ओ गोसाउनिके सिखा देलखिन जे अहाँ आगे चलू। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि कऽ रहब आ हमरा भाइसँ भेंट करब। अहाँ अपना संगमे पासा लय लेब। जतय-जतय भाइसँ भेंट होयत ततय-ततय सबूतक लेल पलंगके तरमे एक-एकटा पासा गाड़ैत जायब। गोसाउनिक सेही कयलखिन। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेलाह तऽ चनाइके संगमे एक मोटा पान लऽ लेलखिन। डेग-डेग पर चनाइ भाइके एक-एक बिरिया पान देने जाथि। एनाहिते घुमैत-फिरैत बैरसी आ चनाइ पान खाइत 5 कोस पहुँचलाह तऽ साँझ भए गेलनि। ओतय ओ खीमा खसल देखलखिन। भोजनक बाद भीतर राउटीमे भेष बदलि कए गोसाउनि बैरसी के संगे पलंग पर गेलीह। बैरसी हुनका नहि चीन्हि सकलखिन। ओ भरि राति सुख सँ बितौलखिन। चनाइ सिखौलाक अनुसार गोसाउनि पलंग तरमे एक पासा गाड़ि देलखिन। दोसर दिन नित्यक्रिया आ भोजन भात कए बैरसी चनाइ संग फेरो घुमय विदा भेलखिन। चनाइ पान संगमे लए लेलखिन। फेरो दुनू भाइ 5 कोस घुमला पर विश्राम करबाक लेल एक जगह बैठि गेलखिन। एनाहिते फेरू गोसाउनिक भेष बदलि कऽ बैरसी संगे राति बितौलखिन। गोसाउनि पलंग पर दोसर पौआ तरमे दोसर पासा गाड़ि देलखिन। पलंगक दोसर पौआ के तरमे दोसर पासा गाड़ि देलखिन। तेसर दिन पुनः बैरसी भोजन भात कए के घुमय निकललखिन। एनाहिते हर प्रत्येक 5म कोस पर खीमा मे राति कए अज्ञात रूप मे गोसाउनि से बैरसी सुख-विलास करैत जाथि। गोसाउनिक सुख-विलासक साक्षी पलंगक तरमे गाड़ने जाथि। चारिम पासा पलंगक चारू पौआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाटमे बिताय छठम दिन अपन छोट भाइ चनाइक संग राजधानी वापस अयलाह। लीली के गोसाउनिक नहि सुहाइत रहथि, तें हेतु गोसाउनि रातिमे कतय जाइत छी या कतय रहैत छी ओ लीली नहि खोज पुछारी करैत छलाह। आउ आगे सुनै छी गोसाउनिक देह फाटब कथा। थोड़े दिनक बाद गोसाउनि के 5टा बेटा भेलनि, जकर नाम औधू, कछु, महाभाग, श्रीनाग और नागशी राखल गेल। लीली के कोनो संतान नहि भेलनि, किएक हुनका धर्मक लेश नहि छलनि। गोसाउनि धर्मात्मा छलीह, तें हेतु ओ भरल पुरल भेलीह। गोसाउनि चनाइ के आशीष देलनि। जाहि वन चन्ना चानन होयता ताहि वन होयत पलास। चानन सौरभ सुरभित रहब जह जह बहत बसात। लीली के ई बात सुनि बड़ डाह होइत। ओ अपन सासु के कहथि, गे ताती रानी, तोहर चनुआ कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लीली बैरसी के कान भरय आरंभ कऽ देलखिन। ओ कहलनि जे गोसाउनिक 5 बेटा चनाइक संग पाप कयला से भेलनि अछि। बैरसी सेहो गोसाउनिक के नहि मानैत छलाह आ न ही हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कयलनि अछि। बैरसी एहि बातक जिज्ञासा जाँच करबाक लेल गोसाउनिक से गप कयल। गोसाउनि हुनका यात्रा मे 5 सीमाक सुख विलासक स्मरण देखाओल आ सबूत मे पलंग मे गाड़ल 5 पासा देखाओल। बैरसी के गोसाउनिक सबूत पर विश्वास भऽ गेलनि। ओ लीली के बुझायबा लेल दुनू गोटा के धर्मक परीक्षा करबा लेल तैयार भऽ गेलखिन। लीली के मालभोग चाउर आ खेड़हीक दालि आ गोसाउनिक के लोहा के चाउर आ पत्थरक दालि रन्हबाक लेल देलखिन। लीली गौरबाहि रहथि। बिना नियम निष्ठा से भानस कयल, ते हेतु हुनकर चाउर आ दालि नहि सिझलनि। किन्तु गोसाउनि तऽ धर्मात्मा छलीह। ओ नियम निष्ठा से भानस कयलनि। हुनका लोहाक चाउर और पत्थरक दालि सुसिद्ध भऽ गेलखिन। लोक ई सब देखि गोसाउनिक धर्मक प्रशंसा कयलक। ई सुनि गोसाउनिक देह गौरव से फाटि गेलनि। आशा करती हूँ कि आपको ये कथा अच्छी लगी होगी। 13वें दिन की कथा अगले भाग में है। धन्यवाद।